जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी अखन हम आर के कॉलेज मधुबनी, जेनाकि अहाँ देखतो हेबै पीछा एतऽ हम ठाढ़ छी। एतऽ किछु 2-3 दिन पहिने जे आर के कॉलेजके प्रिंसिपल छथिन हुनका द्वारा विवादित बयान छात्र संघ नेताके पर दियल गेल, जाहिके कारण छात्र संघके नेता जते छै से आइ आंदोलन पर छथि। आइ आर के कॉलेज प्रिंसिपलके पुतला दहन करै जेता, जाहि कारण जकर सूचना जे है से प्रिंसिपलके तक पहुँचल और प्रिंसिपल तक पहुँचल, जाहिके कारण पूरा गेट बंद कऽ देने छलखिन हेँ, जाहिके कारण एतऽ पूरा विद्यार्थी सबके दिक्कत होइत छल। देखबै तुरंत अखन गेट खुजलैए आ सब विद्यार्थीमे जे छै से अफरा तफरी मचल छै। बहुत बहुत विद्यार्थी अन्दर जाय चाहै छथि जे जल्दीसँ अन्दर जाय और बहुत विद्यार्थी चाहै छै जे बाहर निकलि जाय ताकि एहिमे हम फँसि नहि पाबी। अहाँ सब अन्दर छलियै? अहाँ सब अन्दर छलियै? जी हाँ। किया बंद कऽ देने छलथि? अहाँ सब बाहर छलियै? हाँ जी, बाहर से अंदर आए हैं अभी। अखन बाहर से अंदर एलियै? जी, अब अब बाहर जाना तो गेट लगा रखे, भीड़ हो रही है। कथी लए, मतलब किया आयल छियै कॉलेज? एडमिशन कराने वाइफ के लिए। एडमिशन। तऽ बाहर छलियै तऽ अहाँके लेट भऽ रहल छलै? जी, लेट तो हो रहे हैं, बहुत दूर से आए। किया गेट किया बंद छलैया? पता नहीं क्या कर रहे हैं, भीड़ लगा रखे बिना बात की। गेट खोले जब तो आए जाएंगे लोग। अच्छा, कतऽ से आयल छियै? हम तो बहुत दूर से आ रहे हैं, दिल्ली से, वाइफ का एडमिशन कराने के लिए। कहिया तक डेट छै? अब डेट, लास्ट डेट निकल जाएगी, फिर कैसे होगा? जाना भी तो देख सकै छियै जे लास्ट डेट छै, 1-2 दिनके बाद लास्ट डेट छै और दिल्लीसँ आयल छथिन एडमिशन करै लए। एहिमे अचानक ई छात्र और प्रिंसिपलके बीचमे जे वाद विवाद ओहिके कारण गेट बंद कयल गेल छलै, जकर असर कतहु ने कतहु छात्र पर पड़ि रहल छै। जे एडमिशन करबै लए आयल छथिन हुनका पर पड़ि रहल अछि। जे अन्दर आयल आयल छलखिन हेँ, जे अन्दर आयल छलखिन ओ बाहर जाय लए छटपटा रहल छलखिन हेँ, जे बाहर छथिन ओ अन्दर आबऽ लए छटपटा रहल छथिन। लेकिन जे एडमिशन करबै लए आयल छथिन हुनका ई होइ छनि जे 5 मिनट लेट, 10 मिनट लेट भऽ जेतै, टाइम ऑफ भऽ जेतै तऽ हमर आइ एडमिशन नहि हैत। आओर आइके डेटमे सबके एक एक मिनट समय जे छै से बहुत वैल्यू राखै छै। हम किछु छात्र सबसँ बात करब। ये दोनों गेट लॉक था सन के से दोनों, ये भी कॉलेज और फर्स्ट गेट और सेकंड। बंद किया छलैया? आबू हमरा तऽ नहि पता किया बंद छलै। बंद नहि पता नहि है? हाँ। अच्छा, तऽ बंद जे छलैया तऽ अहाँ कहलियै ने? स्टूडेंट स्टूडेंट सबके परेशानी भऽ जाइ छलै। जे अंदर मे छलै से अंदरे मे छलै, जे बाहर मे छलै से बाहरे मे छलै। तऽ खोलै लए कहलियै ने? प्रिंसिपल तक सूचना देने छलियै? प्रिंसिपल अपन ताला उला पूरा लॉक लगा के बैठ गेलै। तऽ अन्दर डर होइ छलै जे कखन खुजत? हाँ, वही दिक्कत। जेनाकि अहाँ सब सुनि रहल छियै जे छात्रके अन्दरमे इहो डर छलनि हेँ जे कखन ई गेट खुलत। की नाम अछि? सौम्य। स्टूडेंट छी? यस। कोन से स्टैंडर्डके? 12th। Class करल छलियै? Yes. Class भेलै? हाँ। अखन जे ई गेट बंद भऽ गेल छलैया से सूचना भेटल छलै अहाँ सबके? नहीं। नहि, अहाँ सब नहि बुझल यऽ? नहीं। अच्छा, कॉलेजमे पूरा पीरियड होइया? हाँ, होता है। के आइ कते पीरियड भेलै? हम लोग बस फिजिक्स करने आते हैं। फिजिक्स करऽ लए। आओर लाइब्रेरीसँ किताब सब लऽ जाइ छियै? नहीं। किया? नहीं। लाइब्रेरी किया छै कॉलेजमे? है, लेकिन कभी जाती नहीं है लेने। किया किया नहि जाइ छियै? अहाँ नहि जाइ छियै या ओतऽ सुविधा नहि छै? जी, कभी गए ही नहीं है। लाइब्रेरी किया नहि जाइ छै? जखन स्टूडेंट छै, लाइब्रेरी किया छै? पढ़ै लए, स्टूडेंट सबके हेल्प करऽ लए, जे अहाँ सब्जेक्ट बाहर नहीं गए हैं, कभी नहीं गए हैं तो नहीं गेलियै? पता है, नहीं। तऽ अहाँ काल्हि लाइब्रेरी जे एबै तऽ अहाँ पहिले लाइब्रेरी जेबै। हाँ, जाके देखेंगे। लाइब्रेरी अहाँ जे किताब बाहरसँ लै छियै से अहाँ कॉलेजसँ लियौ। हाँ, गए नहीं है, जाके पहले देखेंगे क्या बोलते हैं सब। आइ जे ई गेट बंद भेलै से मालूम नहीं है? हम लोग क्लास में थे, नहीं पता था। नहीं पता। क्लास भेल है? हाँ, क्लास हम सिर्फ एक क्लास करने आते हैं, वो होता है। फिजिक्स? हाँ। फिजिक्स होइ छै? हाँ। पढ़ाइ ठीक से होइ हाँ। छै? वही सर बहुत अच्छे से पढ़ाते हैं फिजिक्स। जेनाकि कॉलेज सबमे किछु छात्रके द्वारा आरोप लगायल जाइत अछि। आब आइ हम अचानक ई हमरासँ टकरेलथि हँ, एडमिशन करेलथि हँ, ई हमरा किछु देखा रहल छै जे हम अहाँ सबसँ शेयर करऽ चाहै छी। की छै, की दिक्कत की? एडमिशन फॉर्म पे देखना है, 150 रुपीज़ लिखा है तो उसे कौन प्लस करके 5200 लिखा है। के बोल रहे हैं पुरानी कॉपी है। पुरानी कॉपी तो नहीं नहीं निकलवा कतऽ? सकते। कतऽ ई के 200 रुपया कतऽ लिखले? काउंटर पे लिखा था, जहाँ से एडमिशन फॉर्म लिया है। ने देखै छी, देख सकै छियै, 1.50 जे छै से एकर वास्तविक मूल्य छै। वास्तविक मूल्य लिखल छै, लेकिन ओकरा कट कऽ कऽ 200 रुपया लिखल गेल छै। 50 रुपया एक्स्ट्रा। कोन चीजके लेलखिन हेँ? ओतऽ प्लस लिखल जेतै ने जे हँ 50 रुपैआ कथीके लेलखिन हेँ, लेकिन 50 रुपैआ एतऽ कथीके लेल गेलैए से लिखल नहि गेल छै। एडमिशन कोन से डिग्रीके? अच्छा, थर्ड पार्टके, थर्ड पार्ट डिग्रीमे एडमिशन लेलखिन हेँ, जाहिके 150 रुपैआके फॉर्मके 200 रुपैआ, 50 रुपैआ आखिर एक्स्ट्रा किया लेलखिन हेँ? आओर के लड़कीके छनि ने एडमिशन? देखियौ, एक एक बच्चे से 50। महिलाके एडमिशन छै। की की नाम अछि? मनीषा कुमारी। थर्ड पार्टमे एडमिशन करेलियै। ई 150के जे 200 रुपैआ लेल गेलै से ओतऽ कहलियै नहि जे 50 रुपैआमे लिखल नहि छै तऽ हम किया दिअ? कहलियै हन तऽ कहै छै प्रिंसिपलके तरफसँ ऑर्डर छै। प्रिंसिपलके तरफसँ ऑर्डर छै से कहल गेलै। सुनियौ, कहल गेलनि हेँ प्रिंसिपलके तरफसँ ऑर्डर छनि। आब ऑर्डर कथी लए देल गेल छनि से पता नहि। हम प्रिंसिपल तक पहुँचब तऽ हम जरूर हुनकासँ ई क्वेश्चन करबै जे डिग्री थर्ड पार्टके एडमिशनके 50 रुपैआ कथीके लेल गेलैए। अगर नया फॉर्मके अनुसार लै छथिन तऽ नया फॉर्म देथुन, पुराना फॉर्म दै रहल छथिन तऽ पुराना मूल्यपर लेथुन।